रतिया के नींद दिल के चैन को उड़ाती है, चाची के बाची रज सपना में आती है, चाची के बाची रज सपना में आती है। रे छारा, लाज शरम नहीं होई छौ? ओते धक थुर देलको बढ़िया से सर। आय गे। ये गीत गावेला, गीत गावे में त तेज छी आ पढ़े में केना पकलेल छी। रे तोरा पता नहीं ओकर, हमरा सर जी जे मारलकै तऽ देखलियै हम की केलियै ओकरा। कथी हाँ? कह लेली? कथी साइकिल केली? साइकिल के पेंचरे कऽ देलियै हम तऽ। हाँ, पंचर कर देली त हम त जाके कहिए देबो काल्हि। अरे आ के लागबो जे हमरा एना कहैत रहै छै? रतिया के नींद दिल के चैन को उड़ाती है, चाची के बाची रज सपना में आती रे है, सरक टटीबा, चाची के बाची के होई छै? बाची आइ बुझै रज छी? सपना में आती है। पढ़े लिखे में त छे नै आ देखै छो, देखै छो, धक थुर देबो न त कोनो बपहिया नै एतो बचा दे। गे तोरा हाथ हो, हमरा हाथ नहीं गे। रे त कथी करबी? तोरो हम बैसा देबो एके डंटा। ए, एके डंटा में बैसाबै छै। छोड़ने जाइ छौ कई दिन से त मन बढ़ल जाइ छौ। तोरो हम छोड़ने जाइ छौ तें। कथी छोड़ने जाइ छी रे? कथी? गे माय गे माय गे माय गे, टट्टी बार सारा दुआ कहाँ के? कथी छोड़ने जाइ छी रे? मारबो के मारबो गे माय गे माय, टट्टी बार सारा दुआ जाइ छै ना। अपना बाप के कहबो त नै टांग हाथ तोड़ के बैठा देले त फेर हमर नाम की तू की कहलभी? तोर बाप कलेक्टर हो गए, कलेक्टर हो। चलिए ना। गोली से उड़ा देतो। चलिए ना, ओहि तने जाइ छी ना। चल ना रे, हमरा डर होइ है। चल तो पहिले। चल ना, हमरा कोनो डर होइ है? नहीं डर हो छै त चल पहिले। ए देखि न, धक्का थाना पहिले थुरवा दै छै बढ़िया से। चल ना गे, तोर बाप कलेक्टर हो रे से साला गोली से तोरा उड़ा की देतो। आ रे पढ़ै छै लिखै छै कथी ला छोड़ दे पढ़ाई लिखाई, चल जो कि चाय चाय प्लेट सब धोइही। चाची के बाची के के होइ छै? बाची रज सपना केहन जमाना में देखै छी सब आबै के छै। छै। रे चाची के बाची, चाची के बाची के होइ छै? तो चाची के बाची के होइ छै? ए आँय? ओ तो लाज शरम सिखा लागै नहीं छौ? हमरा कुछ नहीं होय कन सिखबै ले आयल तऽ मास्टराइन बनैला मास्टराइन। हमहूँ तोरा महतारी के गाली देबे लगबो, बुझले ना? गेला कि नहि? देखै छी नहि कतेक सब छोरा उएह गाना सुनैत रहै, ओकरा किया नहि तू मना करै छी? कैला जेबै हम मना आँय? करे? उ सब कोनो हमर के है जे मना करबै? तू तऽ हमर चाची के बेटा छै त मना करै छियौ। जाहि ने कनि कहिहे। केकरा कहबै रे? छोड़े जेतै कथी मन बड़े छै। तोरा तोरा की बुझाय, तोरा की बुझाय, तोरा की की बुझाय छै तोरा? की बुझाय तोरा? हमरा कथी बुझत सब दुकान के आइ के बाद नाना ने गे माय गे। लगलो बुझाय छै लगलो तोरा? लगलो तोरा लगलो? तोरा लगलो? लगलो? लगलो। चल ना, हम बाबू के कहबै, चल ना। चल ना, कोनो हमहूँ कमजोर छी गे? चल ना, तोहर बाप के देख लेबो ना हम। देखिए ना हमर बाप केहन छै। चल चाची देखाइ देबो। के बाची सपनामा में आबै छै, चाची के बाची सपनामा में आबै छै, चाची के बाची सपनामा में आबै, चाची के बाची सपनामा में रुक ना, आबै छै। बाबू के हम बोलाबै चाची छियौ। के बाची सपनामा में बाबू आबै छै। की बात हो गया? रतिया के नींद दिल के चैन के उड़ाबै छै, चाची के बाची रज सपनामा में आबै छै। ए ए ए खाने ए इधर। देखै छौ? कथी गली तू रे? कोन गाना गली? ए ना तू क्या गई रे? ए, तू की बुझै छ? की बुझै छ? हाय, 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 हाय। तू की बुझै छ? छोड़ ना, छोड़ ना। कथी छोड़ी, कथी छोड़ी? छोड़ली कि नहि छोड़ली? अपना खूटा पर तऽ कुत्तो शेर भऽ जाइ कऽ, हमरा एने आबि के तू देखा दिहक तऽ ए। तोरा देखा देबो। कहाँ बाप के उमर कर छियै तू? हमर लले अथी धोले भी। तऽ हमर कपड़ा किया देलक कालर? आँय? ये गंदा गाना तू किया गाला? हम गाबै नहि, सब मोबाइल पर देख के गाबै छियै, सुनै छियै तब गाबै छियै। हम अपना मन से नहि लिखै छियै आ गाबै छियै। ओ जे लोग करतै तोरा तू खास करबी? तऽ करबै नहि? आँय, तू दुनिया भरि के समझा सकै छौ? चाहे चलन ठीक बात नहीं हो, बुझला कि नहीं? ई गंदा गंदा गाना नहीं गो। गाबै नहि हम। गाबे तू की खातिर- कऽ लेबह? बाबू, एकरा बांध की के कऽ रख, लेबह? एकरा माय के बोला के लाबी। गाना कौन के लगे? ए गा के सुनाता। रतिया के नींद दिल के चैन के उड़ाबै छै, चाची के बाची रज सपनामा में आबै छै, चाची के सुनलहुँ कथी बाची कहै छै? रज सपनामा में आबै ओ छै। चाची के बाची सपनमा में आबै छै। आइ के देखी मतलब तोरो बापो सीख ए? गेलू, देखली? चाची के बाची के मतलब तू बुझाली? तू जे गाना गाबै छी रे? आँय, चाची के बाची भेलै बहिन आ तकरा तू पे गाना गाबै छी? आँय? तऽ हम गीत गाबै ना, गीत निकलल है तब ने गाबै छियै। हो, तू बांध के रख ने एकरा, तऽ तू कथी मुँह ताकै छौ? आँय? तोरा तऽ अइला कोनो फायदा ना भेल। केकर बेटा छै? केकर बेटा छै? किया तोरा बता दिया? आँय? हाँ तोरा बता दिया। तोरा के दिमाग खराब भ गेल हो। चश्मा के जाके तू बदल के लावा पहले। आ की कहै छै? ना जा देखै छी छोटकी चाची के बेटा है। आंख बहिर भ गेल त आंख के साथ साथ एकर आंख अथी दिमागो बहिर भ गेल। अरे आय आय क्या पागल हम नहीं, पागल तू छा। हाँ, आय? छै कहाँ से। यहाँ कहीं बहिर भले हन के कान बहिर हो जाएंगे। तो उहे कहै छियै जे कान बहिर भेल तो के साथ साथ तोरा आंखो खराब भ गेल। नहीं देखै छौ कि चाची छोटकी चाची के बेटा है। हटके चाची का रे तो यहाँ संस्कार सिखल कर रे हैं मारबो ढेला टमाटी के मुंह के फुला नबाओ। मारहु नहीं मारबू त एहन बप जे छै कि तोरा मारे लगतो बांध के रखू। आ छोटकी चाची के विश्वास नहीं होइत रहे छै, कई दिना कहलियै जाइ छै बजा के लबै तब कहतै। ला ला बजा का हैं ये एते गंदा गीत। वो तो चाची बांध के के बाती भाग जेतै। सपनमा में जाती है मान घुटना छोड़ दबाम तोरा। ए। घुटना छोड़ दबाम। हमहू तोरा छोड़ देबा की? पकड़ के रखम जाइ छै चाची के बजा के ला। ला पकड़ के ला मना काका में के अखने हम देखबै छियै। हैं ये बात कहि बता दै छियौ हमरा माय लग नहि जाइके चाही ई बात सब। मैं लग नहीं नहीं तो बेजाय बात भऽ जेतौ। ओ तो तोरा उड़न छोड़ दियौ नहीं गुछड़ा उड़ा बेला रे। छोड़ा ना। हैं गप करे ले आयल हमरा न। कहैत रहै छी तऽ अहाँ विश्वास नहि करैत रहै छियै रे। हाँ एने या यहाँ बेटा के संस्कार सिखाबै छै यहाँ। हमर बेटा तऽ आइ तक जे छै से कोनो गलत शब्द बोलबे नहि करै छै। आ फेर तू की फेर बाजै चुप छथिन रहू, भैया? चुप रहू अहाँ। गलत शब्द नहीं बजलक हँ। हैं ये हमरा बेटी के जे है सामने में गीत गबैया कि सपनमा में आती है चाची के बाछी, एकर मतलब की भेलै? चाची के बाछी क्या है? हैं? हमर बेटा गेलकै हँ। हाँ। पूछियो ना, पूछियो ना, गा के अभी अभियो सुना दे। एना तऽ एकरा हम पढ़ै लए भेजै छियै नीक संस्कार आ तब जाके एहन गाना। हाँ रे तू बौआ एहन गाना गैली हन? हाँ। हाँ? ये हाँ, ये बाबूजी। शर्मा के तऽ इहो बात नहीं पता है कि चाची के बाछी क्या है। आ धाई धाई गा रहलै हन बहिन के देख देख का। अरे तोरा हम कोचिंग भेजलियो तऽ एहन गाना कतऽ सिखलिही? मास्टर साहब सिखेलकौ? नहि तऽ मोबाइल में देखलियै गाना के आ अरे। सुनलियै, तकर बाद सब छोरा सबके देखै छियै उएह गीत सुनैत। ओ हीरो बनना तो हीरो हीरो बनबी रे, हीरो बनबी तू। हाँ चुप थी ने भैया। मोबाइल में देखै छियै तऽ कहै छियै देखै अरे। उड़न कन फोन में हम तू जे ढोरी के मोबाइल में देखली तऽ तू जे दोसर के जे करतै से तू करबी? हाँ बाप तोहर बाहर में रहै छै, कहै छै हमर बेटा के कोचिंग पढ़बै छी जे नीक संस्कार हैत, आगे मुँहे सर्विस हैत, नौकरी हैत, आ तू ई की करै छी? हाँ तू जानै छै चाची के बाची के होइ छै, बहिन लगतौ। हाँ लोग बाबू, सुनतौ हमरा तऽ की करतौ? ट्यूशन के टाइम बदल दे सर जी से हाँ? बात कऽ कऽ हम नहीं जेबै छड़ा साथे पढ़े। आँय देखी हमरा ट्यूशन के टाइमे बदल दिअ। ठीक कहै छै, ठीक कहै छै। तोरा हम जे मास्टर चेंज कऽ दै छियौ। है छोरा आज दिन के बाद जे है हमरा बेटी संगे तू नहीं जेबे पढ़े ला। सुनथिन अरे ने तऽ हमरा भैया? नानी हाथ दऽ एक नहि गो साथी हम ओहिए अपना बेटा पढ़ब। के समझाबै छी। देखू कनिया अहाँ जे अपना बेटा के ठीक से नहीं रखै छियै सिखा पढ़ा के। नहीं सुनथिन ने भैया, हम ठीक से रखै छियै। अरे दुनिया के लोग सुनतौ तऽ थूक देतै। आँय की कहतौ जे बहिन के जे कहै छै चाची के बेटी के भेलै, चाची के बाची भेलै बहिन, बहिन के लेल कोई कोनो शब्द बोलि दै छै तकरा लेल देखै छियै जान दै छै, खून खून पढ़े में भऽ तऽ जाइ कुछो छै। आइए नहि। आइए अभी तक ला अय्यर वाला बनै अबैया। तू जेना करमे तऽ बचपन में पढ़ाई चलि छोड़ा गेल। कऽ आ तोरा हम धरा देबो होटल में, सबके जुट्ठा धोइहे तभी तोरा नीक हेतौ। ओहि दिना गाछी में जाकर समझली? जुआ खेलैत रहे, जु- बीड़ी पियैत रहे छै। हाँ बाबू पूछू ना। देखियौ बोल तो। देखियौ कोन कोन बात निकलि रहल हन। झूठो के गली अरे पर छाड़ा, लागल रहे। कहीं तऽ विद्या कसम नहीं ओहि दिना जुआ खेलैत रही। नहीं ये दाय अहाँ ठीके कहै हाँ, छियै ई कहिया छोरा। विद्या कसम खेलत? अरे नहि सुनता। न तऽ झूठे को है देखियौ गली ना मार कि की पर लागल रहे। दीदी छियौ ने। हाँ। सरजियो के कहि दैत रहे मारैत तू रहे पहिले सरजी। पहिले गलती माफ। हम नहीं गलती कहलियै, पकड़। छाड़ा सब पाइ देलकै कि जुआ खेलै छलैया कान गाछी में। पकड़ ने रे, देह जरुआ ते ने मुड़ी मचरा कान पकड़। सब गलती है उ छौड़ा के, छोटका भैया। छौड़ा के। ये भैया। अपने जाके लुधियाना में बैसल है आ छौड़ा के उडंड बना छोड़ देलकै एतऽ पर। भैया ओने हटथिन ने। हाँ। तू दीदी के प्यार पकड़, कही दीदी आज तारीख से आज दिन से हम जे कहियो ने तोरा आगू आगू में गाना कुछो गेबो, बात तऽ कपार आने हम फोड़ि बीड़ी देबै, हम सिगरेट छोड़बै पीबो। नहि आब। चल चल। एते बड़ा गलती चल। गली गलती गोर लाग जल्दी। गलती कह दे दीदी, हम नहीं गीत गाबो। आ कक एगो घर में हम छखन नहीं छो बाप तो दीदी देखी तो साथ ल जाइ छो, पढ़ै छै सवालो में कोनो फंसि जाइ छी तऽ दीदी बता दै छो। अगर एना करबही सिगरेट बीड़ी पीबही कोनो नशा करबही तऽ पढ़ाई हम छोड़ा देबो। केनी पैसा लागै छै? जाओ जाओ कनिया ल जाओ एकरा। बुझली? की जाने गेलियै भैया, केहन हमरा कपार जरुआ बच्चा जे छै से भऽ गेलै। चल। नहीं, जो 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 जो, नाश्ता पानी कऽ आ लिहे। भैया सुनथिन, आँय? कोचिंग के टाइम नहीं बदलैथिन, दुनू भाई बहिन जैते, आइ दिन से नहीं एहन गलती करते। ए दुनू छोड़ा, भाई पढ़ै इधर लए आ, जेतै। इधर आ। दुनू भाई बहिन जाकऽ पढ़िया, बुझला? आ गंदा गंदा गाना नहीं गबी है, दोसर के सीखल नहीं सीखी है। आ केकरो मोबाइल में तू देखी है, ओकरा ओहिठमा तू मोबाइल लग नहीं ठड़ा होई है, नहीं हम्म। गाना दिमाग पर रखी है। जा। ठीक छै। आ संगे जइहा पढ़े ला। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि के बाल बच्चा सब कते उदंड भऽ जाइ है। हम्म? ई मोबाइल में गाना सुनि सुनि कऽ आ देखियौ सीख गेलै, आ कहाँ पर गबैके चाही, कहाँ पर नहि गबैके चाही, सेहो नहि पता है। अब अहाँ कहियौ कि चाची के बाती सपनमा में आती है, एहिके मतलब की भेलै? हम्म? ई छोटा तऽ अपना बहिनके गाना गा गा सुनबै है, एहन होइके चाही? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि बाल बच्चा पर गाइडेंस करू, बुझली कि नहि? हमेशा रहियौ तैनात, नहि तऽ छाड़ा सब अहिना बहकि जाइ छै, खराब भऽ जाइ है, बुझली?